नमस्कार, सादर प्रणाम। अपने सबके जानकारी कराबी, फूल मून के दिन जन्म लेनिहार, मैथिली मिथिला प्रति सदैव स्नेह सद्भाव कायम कऽ कऽ मैथिली गीत सङ्गीत नृत्यके अगाडि बढ़ाबैवला हमर स्नेही ब्रदर संजीव कुमार मंडल जी के आइ जन्मदिन छी। हिनका जन्मदिनके ढेर सारे शुभकामना व्यक्त करऽ चाहब आओर जहिना ई फूल मूनके दिन जन्म लेने छथिन, अहिना सदैव फूल मूनके तरह अहिना चमकते रहू। हिनकर घर परिवार, हिनकर धियापुता, बाल बच्चा अहिना सदैव मुस्कुराइत रहू, इएह आशीर्वाद संग हैप्पी बर्थडे कहऽ चाहब। Thank you very much, I love you.